मेहरारू से जीत जाई, मरबो करी दुलरबो करी, बाते बाते में लसरबो करी। के बाटे मेहरारू से जीत जाई, मरबो करी। बियाह करबिहे? रे मरकी वाला, एक थप्पड़ देबो ना हगाइया देबो। अखनी हमरा बियाह करे के आज भेल है। पाइ कहै छी साँझ दिना लड़बो करबै। साँझ रे लड़बो करबी ना। गीत आयल है, रील्स बनेने छियै तऽ भोर में बनेलियै नै तऽ दिमाग में ओतबे है। कते चिकन गीत है, मरबो करी, दुलरबो करी, बाते बाते में लसरबो करी। हे हे। जा। रे बक मारतो ने कला बदली रे, अपना काम से जाइ छली तऽ। गए, एगो बात कहियो? कथी कहबे हमरा? 500 रुपया देबे हमरा काल्टा? तोरा? हाँ? तोर बाप माता नहीं दियो? हमर बाबू हमर माय के मारलक या। कहिया मारल कुआ? दारू पी कऽ? दारू पी के नहीं, हमर बाबू तो वैष्णव है। दाल भात खा के मारलक, लेकिन बड़ भाई मारलक हमर माय के। तऽ कथी करबी 500 के? मांस ले तोर माय? नहीं, हमर माय चलि गेल, नहीं तो हम अपना माय ले जेबी। तू अपना माय ल? हमरा ला 500 नहीं, 1000 हो। झूठ के लाभ बजे से देखियो। रे 1000 है, 500 नहीं हो। खुल्ला के हो तोरा ला? हमरा फाड़ के दे देबे। हमरा से हजार के फाड़ के दे दे, दिमाग नहीं हो? लोग कहते रही हम छे पकड़े, लेकिन हमरा से बड़का पकड़ल तऽ तू छे। तो पकड़ल नहीं छे तऽ उ हजार ही हमरा दे दे। तऽ देबही कहिया? हम दे देबो ने टाइम मिला के। तऽ नहीं देबे तऽ तोरा माय से लेबू, से बात फेर बुझ ले। हमरा माय ले नहीं जी है। कैला? हमर माय मार खा के चलि गेल ने। हाँ तऽ तू हे दी हे ले। तू नहीं कान, तू कने छे ने तऽ हमरा केना नहीं केना मन होय ने। तू नहीं कान, हम करै छी तऽ करै छी, लेकिन तू नहीं कान के लबले। हम केला कानबे? हमर बाप मतार सब चीज से खुशी रखनी तऽ नहीं कानै छी। तोरा सबके बड़ दिक्कत हो नहीं? बड़ दिक्कत है, देखै छियै ओहि दिना देने रही 500 रुपया, ई के बेच किन ले लियो। भने किन ले ले, तोरा से बाप मतार महीना में साल में एगो कपड़ा किन लेकिन दे। हमरा बहुते है ले भी हमर वाला। नहीं, तोहर वाला हम छौरी वाला नहीं पेनबे, एगो बात के, लेकिन तू हमर माय बाप सब छे। हम हमरा पाइ दै छे ने। ढौआ तोरा सहयोग करे ला देलियो तो तोर माय बाप हम केना भजबो? माय बाप तोर हौ नहीं? जाइ छी की? गए, लेकिन अखनी बियाह नहीं करिए किया? अखनी हम कहला बियाह करब? अखनी 16 साल के छी। अखनी नहीं बियाह करिए। अखनी हमरा जते दिन हम हमरा गाँव में रहिए तते दिन हमरा पाइ दिए, अखनी बियाह नहीं करिए। गए। कितिया 5 रुपया है। रुपया रुपया ही रहो। जमा के ये गोली हम देखलिए पैसा दूना। हम देखलिए दूना। यही गोली देखो पैसा हम पहले देखलिए आ ताले सोचल ताले में हम उठा लेलिए पैसा। मैं क्या तो देख लिया तो केला नहीं उठा लिया? हाँ ना, तोहर गलती हो नहीं। देखू देखू, ओते हाथ चढ़ के नहीं बाजू, पहले पैसा लाओ। पहले पैसा दूया। नहीं देबै? नहीं देब। अपने नहीं देबै? हाँ नहीं देब। ये भाई के ये हमरा जोरे आबिया लड़ाई कर, लड़ाई कर। जाओ ने। कहीं माँ गई ई नाचा के बच्चा। जाओ न ओने। पैसा देखलिए हम आ झपट्टा मार लेबा तू तो कथी तोर भगला। नहीं नहीं, तो देखते रह गेले हा, तो नहीं ले ले, ले लिया हम तो तोहर भगल पाई। तो कथी जकर नजर पहले पड़ती तकर न होती पहले पाई। कथी के तोहर होतो? कथी के? हाथ हम तोड़ के दे छियै। गए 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 गए, कला झगड़ा करे छ, कथी भेल हुआ? दू तोरी के कई बेर हुआ, कला पकड़ने छियै छोरा एकटा। देखू तो पैसा पहले हम देख लिया और झपटा मार लेलक। झपटा मार लेलको? हाँ। कै रुपया है से? 5 रुपया है, 5 रुपया, पूरे 5 रुपया है। गए गए सौतीन के बेटी, मारबो ओकरा कोई नहीं देतो काम। 5 रुपया गला के मना करे छ। कैला 5 रुपया, 5 रुपया है ना। चल यार पैसा चाहिए। ए मारबो तोर के बेटी एकदम देखी। पैसा चाहिए। इहे गट्टा तोड़ देबो, 1000 रुपया लगा देबो सौतीन के बेटी से कह दै छियै। ना करीबा तू तो पैसा के वैल्यू करबे नहीं करै छी। 5000 रुपया रहती तो एक धक्का देखबो करती, ओनाहि तो छीन लेती। आ 5 रुपया लग जैसा होना नहीं जो ना। ओइसे कुछ नहीं होता है। नहीं कुछ होता। अभी का तो फेंकल होती पंसिया तो तू नहीं उठेबी, 2 रुपया गिरल होती तो तू नहीं उठेबी। 2 रुपया नहीं उठेबे, लेकिन 1500 रुपया रहते गिरल तो उठेबे। धिया पुता है बिस्कुट चाव चाव खा लेते, 5 रुपया लग गया और ओकरा दै छै एना पकड़ा धकड़ा करै छी। हमरा पैसा चाही लाओ गोली चल ए, पैसा हटू ना रे बे रे भतीजा जो तो जो तो जो तो रे कोई सौतीन के बेटी कथी बुझै छी लखवा पर एगो बात कहै छौ बुंदे बुंदे तालाब भरै है बुंदे बुंदे तलाब भरी त दोसर के मार के तलाब भर बेगाय हैं सौतीन के बेटी मेहनत कर ली आ देखी जाके एक एक कर एक भिंडी बेच के अइली कथी बुझै छी तो तू भिंडी बेच के आबै छे तो हम ही न धरै छौ जोगा जोगा के पैसा खून रुपैया चल केना घरे। भगा देली देखी त केना भाग के लै छौरा 5 रुपया लगे छोड़ दे ओरी बाले त- केहन छ गए सौतीन के बेटी मक्खी चूस कह के दिमाग खराब कर देलक 5 रुपया लगी देखी था गे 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 हने तो कथी रे अतः यहाँ ना अतः यहाँ ना कथी कहै छै रे सलमान खान क 1000 रुपया के कथी सब ले लिया गेदैया 1000 के कथी लेली नहीं लेली से तोरा में हिसाब दऽ दिया बजैयो कथी लेली देख फेरू हमरा ला बेसी ऐठ नहीं कथी ले लिया 1000 के क रे राज देखी हमरा ला मुंह नहीं लगा दिया तो मुंह हमरा बंदो कैल होई तो तू मन मर्जी कर ली ढोवाला का कथी मन मर्जी कैली रे हम अपन सामान ले लेना जरूरी क्या तोरा हिसाब दियो अब तू बात छै हमर तू कथी ले लिया सामान देखियो तोरा कला देखियो से एके मतलब तू कथी लेनी नहीं छी हम नहीं ले ले छी त कथी ढोआ के खा लेली फाड़ के फेंक देली कथू के तोरा मतलब है तोरा जो ढोआ के हम पूछै छै तो 1000 रुपया के फाड़ के फेंकबे करै छी खैबे करै छी नहीं हां फाड़े के फेंक छै आर कोनो बात ठीके है आबऽ दही माई के माय क्या कथी दती कथी कथी हमरा माया तोन कथी भेलै राज रे कला गोंगी आई छौरी 1000 रुपया देने छल पापा भोरे भोरे पूछी ना कथी कैलकू है 1000 रुपया देने छली क्या करा रे या एकरा can can के लेने छलू पापा से हां गए कथी हो गए हां ले ले छली तो कथी करी 1000 रुपया के के कथी करी हजार के कह ना कथो नहीं करी कथी करबे हम ढोआ के केना के कोई स्वरूप चंद छड़ा के दऽ देलियो कहि देबै तऽ तीनू मिलके हमरा मारि देतै ई कुत्ता कलके जे निकल के से मम्मी ई तोरे तोरे कथी सोच रहल देखी त बाजबे कथी सोचै छी गे हे भगवान अब हम मन में कथी सोचै छी सेहो तोरा दुलरवा बेटा के था चल जाऊ नहीं ना ना हमरा तू हजार के हिसाब दे ना ए कथी का है कथी का ला कर जगह कहिया एकरा हजार देने छलियै हां देने छली कई दिन आगे कहने छी कि हमरा बेटी के पैसा नहीं दियो दिया क्या बताओ राज बेटा के दियो ई राज के पैसा दू बर्बाद करे हो राज हैं पैसा के टेंशन लेते लेते तो सुखा गेले अब ऊ तो पैसा के टेंशन छोड़ दा ई रे मरकी वाला हमरा हमरा बेटा के तो सुखा देले तू हमरा राजसन बेटा के गाल बैठा देले बैठा हम बैठा देलियै हाँ आ कैला तू हमरा बेटी के पिटाइ छी काली भेल गा धवा ले लिया खजा एकटा छोले हमरा पाछा जे लागल है बॉडीगार्ड जी का चटका मार के जो एगो हजार ले ले छोले वो कथी कलकुआ देखियो देखियो मुंह केन चले है ओ तोर के मुंह चले आ पैसा देलियै बौआ के तऽ कुछो किनना ही होतै ने हां तो उहे हम पूछे छियै जे कथी किनले है त नहीं बजै बोकी देख थले है चुप ओना नहीं बात बेटी चल भाइयो समझैयो देखै छी देखै छी मन तोरा उड़ल हमरा तऽ कसम के डाह पड़ी है बेटी छियै नहीं घर के काम काज नहीं करबे घर के धन तो उनटा ससुरा लऽ के जेबे तऽ डाह पड़ी है चुप ना कहले बेटी 1000 रुपया देलियो तऽ कथी करला 1000 रुपया ओनी वहाँ गेली तऽ कतऽ ने कतऽ गिर पड़लै है कि आब साथिये के घरे ओकर भाई बहन सब निकालि लेलकै हम बुझबो नहीं कैली गा बाजार में जाके हजारी खोजली तऽ बैग में नहीं छलै हम कुछ देखियौ। लेबो नहीं कैली देखियो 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 सौसे हजार कतन कतन गिरा के चलि अबै आ हम 5 रुपया उठबै छलियै तऽ तू नहि उठो देले है कोही बा मरकी वाला टंकी वाला बेकार कऽ देलियौ कम से कम ओहि 5 रुपया जे उठा लीते तऽ उ तऽ घरमे अयतौ आ देखी बेटी के 1000 रुपया गिर पड़लै कतऽ नि कतऽ तऽ आब तोरा टेंशन नहीं होतौ आब तोरा पीत नहीं लहरतौ आ हम खाली कुछ कहलियौ ना हमर बेटा कुछ कह दौक ना तब तो सनक जाइ छी चुप ना लक्ष्मीनिया बेटी है लक्ष्मीनिया बेटी हो ना तो तू ही धके रह रे बेटा चल चल जा छी घर चल हमरा बेटा के हमरा तू देखऽ नहीं चाहै छै बुझले आ 20-20 हजार रुपया दही एकरा मोटा के ते मोट के भैया गेल हम हमर बेटा सुखा जाए दिन प्रतिदिन बाप आ बेटी के जे मर्जी होय से कर आ हमरा बेटा के हमरा नहीं बजेबे तो चलते गे मन खिसियाबै त तो हमरा हमरे तऽ कटा पड़ी चल जाबे हम देखी नहीं ना जो ना बेटी कतऽ भागि जाबे मर कटि जाबे देखै छी तू भगबे कहिया तोरा कुछो के कमी होतौ तऽ हमरा कही हम तोरा पूरा करावला छी ने आ ई सब कतबो बतबो ओकरा बात के नहीं अथी ध्यान राख तऽ 1000 रुपया दऽ न देबै की बेटी के केना नहि देबै साँझ में जेबी घूमे तऽ दिया हाँ तऽ साँझ में आ देबै नहीं कोई हो छड़ा के रजवा हम के केना कहबै? बड़का देखबी जमबी है बेटी कहाँ है रे लवली बेटी है अखने थले अखने थले हे राज के देखतू नहीं तऽ फोन हमरा खखोरतै पैसा मांगे के। नहीं ओकरा दी है, ओकरा कथी के लते नशा उसा में चल जेतो, हम नहीं छी बिगड़ल। हाँ ते जा कते नीक हमर बेटी आ ई मौगी बात नहीं बुझे है एकरा खान पान से सुखायल आ कतौ तोरे टेंशन में हम सुखाइ छी, हमरा टेंशन में सुखाइ छी। एगो बहाना हो तोहर बहाना, हम तऽ तकारी बेचते बेचते तऽ मोटाइले जाइ छी आ दिमाग में ओते टेंशनो नहीं रहल। आ तोरा सार के बेटी दिमाग में तऽ तोरा एते टेंशन कीड़ा रहे हो घूस जे केकरा लूटू, केकरा जाके चोरी करू, 5 रुपया 2 रुपया लगी केकरा जरे झगड़ा करू। सारा आइ जेतै 1000 नहीं 1500 रुपया मंगबी सोझे एके बेरी। आ कथी 1500 कथी करबी तऽ कभी मायके कही ओतऽ मारि खेने तऽ टका उका लागल है, बेसी खून आर निकलल है तऽ खर्च बड़ बेसिए लगतै। अपने हाथके तऽ दिमागके तऽ खेल है। कथी कर छौ भैया? आइया तोरा बाप के श्राद्ध करै छी सार, पिंड दान करै छी, ओहि जे पाइ ताइ चढ़बै छी पिंड दान करबो, एगो अथी घैला लब कीन कऽ लबबो, मटकुरी आर करके दही आर में भरबो, कथी कहै छै जल आर पंडीजी आर के बोला कऽ लेबो। तोरे कमी चलू कह ना। कैला एना बजै छौ हौ? तोरा हम कथी कहि देलौ जे हमरा बाप पर तो चलि गेला हा, आ एके मिनट में हमरा बाप के तो पिंडो दान कऽ देलौ हा। सार हम ऑलरेडी टेंशन में छी, जो ना सार हम तोरो पिंड दान जे कऽ देबो नहीं तऽ कनी देर में। कथी छौ टेंशन कहा ना? कथी तू हमरा हॉल कऽ देबे टेंशन? कहबा तऽ कऽ देबो हॉल। पैसा के समस्या है, पैसा के समस्या है, कमाई नहीं खटाई चाहे सार हमर समस्या हल कर जा। चल निकले सार, तोरा बापो बहुते नहीं होतो, तोरा बापो के कहलियो सार 1000 रुपया दे, 1500 रुपया दे, तो कहिए सार तोरा के हुआ 50 तोरा ढुआ दियो। हमको तुमसे प्यार है जिया बेकरार, जा चला। हमको तुमसे प्यार है जिया बेकरार है। अरे सार ई छौड़ी है अकेला रुकली, वही शिकार लगे तो नहीं रुकले की। अच्छा मेरी बुलबुल मुझे तेरा इंतजार है, जा। आइ कथी भेलो आइ ल बैठल छै? चलि ले। हाँ एनिया ना। अरे छोड़ रे मरबे। ये सार एकरे ला बैठल छले। जो जो दुख लागि गेल तोरा तऽ। रे हमरा दुख नहीं लगले, तोरा कोन दुख बोल ना। हमरा देह में लेकिन नहीं भीड़, हमरा पीत लहर रही हो। आज क्या हो गया? देखी ना हमरा माय के जे हमर बाबू नहीं कहली उतना मारलक है। हाँ। बेसी टाका और मारने है, 17-18 गो टाका लागल है के। अरे ओहि दिना कहाँ कहली से कपार हाथ फूटल है? ओहि दिना मारि तकली मात्रे कहलियो, आ खून तून बेसी बहल है यार में। यार सब नहीं हो हमर मामा सब हमर मामी आर के बात पे चले है ना, हमर मामी आर तो सीधे मना कर देन, हमर मामा ना ना नानी कोई नहीं क्या। तो तू कमा ना, होटल में काम कर, बर्तन धोए वाला हम अपना साथी के दुकान में लगा देबो। एते चिकन मुंह कान लग हम जब बर्तन धोआ तो ये तो चिकन मुंह लग तो भीख मांग ले ना। तो भीख नहीं मांगबे है तू हमरा मात्र नहीं 1500 रुपया के सहयोग कर देबे। 1500 मात्र 1500 बड़ बड़ के है रे? के है के हो छोरा? के आदमी है? देखिए कोई के ने के है के है? देखिए देखिए भगे छबे का छबे का है सार। हमर होते कुछ सिगरेट होते हम बुझै छी, कोनो बात नहीं। हमरा कोनो हम कोनो कथी गंदा बात करै छी से? आ से त नहीं करै छै, लेकिन एगो बात कहियौ। कथी? 1500 रुपया हमरा लाइ न हो, ई किन ले लिया, हमर मेकअप देलकै नै से। ओय कर कर दे 1500 रुपया ला कभी बेटा बोलू। सुन ना सुन ना, स्कैनर में दे देबौ। नहीं गे हमरा भाई के स्कैनर नहीं गया। कल की कथी दर्द के गोटी किन भाई बोलू, दर्द सही सही का अपन जीव बोलू वत बोला 1500 रुपया रे। तले 500 रुपया ल ले आ 1000 साँझ में दे देबौ। 500 चल अच्छा हे, लेकिन दादिया साँझ में गेल अब लिखे तोरे बवरा विश्वास है देबो रे। चुप न कनका बेसी घोना नहीं करनो, कथी कथी सुन तू तो माय के बात। लेकिन माय के इलाज बढ़िया से करैहे, माय छोड़ दुनिया में कोई केकरो। हमर माय एकटा है बड्ड हमरा से जरी है, हमरा भाई के बड्ड दुलार प्यार करतो। हमर पापा हमरा ढोआ सब देता। तोर माय जरे की गले हो? जरबो करी है या जलबो करी है। नहीं तोर माय गले हो बेसी जरे हो कौन गले से कहियो टेंशन टेंशन से तनाव से हमरा ढौआ दही नहि तऽ बेटी जाइत ही ओकरा ओते नहि उड़बऽ पड़ी से कहैत रही। फेरो ई के नहि रे हम जाइ छियौ के हेतै जोता। अच्छा जाइ छु ले। ए 1000 साँझ में दऽ दिए गए। कथी राम आ जाता नहीं कुछो भैया। तऽ कैला जे छपकी छी हैं सार कथी देखै छी? टेलर देखै छी, फिल्म सार शूट होइ है हैं, फिल्म देखै छियै सार फिल्म एना के सार एहिमे एहिमे कफा के जखन कनपट्टा उड़ि जेतौ सार कतौ कटि जो मरि जेबै तऽ कथी करबै हैं? फिल्म देखबै फिल्म फिल्म सार फिल्म देखे। लगा बेटा लगा, गेट लगा, गेट लगो ना, चल ना हाली। हट तो घूम के नहीं आवा कहियो आ कह दे हमरा नहिरा में नहीं जाइए। सुकटी बात बुझ न कैला हमरा किस जाइ छै नहीं तो ना घर छोड़ के कैला कैला नहीं जाओ घर छोड़ के गई ओहो तोरे बेटा ओहो तोरे बेटा आय कोनो सतमा है जे भेदभाव करे छै तो तू छौरी के बात सुन सुन के हमरा कतो भकने रह दै छै। तो कोन जरूरी छलो तोरा 1000 रुपया दिया के छौरी के? ई सर जे नहीं करा दे सी देख ले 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 1000 हमरा रुपया बेटा पर नहीं जो, फेर हमरा से बुरा कोई नहीं होतो। ले 1000 रुपया घर में जा नीक में जाई देख तो से नहीं कहते हमर बेटा हमर ले 1000 रुपया ले। नहीं चाहिए हमरा पैसा तोहर। नहीं ले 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 तो चल घर में देख चल देख घर ना तोरा के कथी कोल्हा पला घर में रहो तोहर कथी? तू बेटी पर सब पैसा लुटाइबे, हमरा बेटा के टटाइबे, हमरा सुखाइबे, चल घर घर रहो। राज my चलबे चल छी बेटा, देख देख के रहता सब you छौरे हमरा बेटा के नहीं बुझाई सतबा। गई तू जना सोचे छी तना वो सोचे धिया पुता बुद्धि नहीं ओकरा। कतऽ जाइ छी तू सब? खाली बैर के घोड़ा टाके भ गेलै। जो बेटी घर घर में जाइ छी तोरा के के छरियाई जबे नानी होता अरे जाइ छी नानी ओतऽ खाय के तू पाय हेबे नहीं करे पप्पा लग रहै छी त हम सब चीज खाइ। छौरी के बोली सुन के तो हमरा की ना की बुझायो। नहीं जो ना सुक्ति सही बात कहियो हमर बेटी रह के लागी आई उपाय नहीं हो हमर राज कत रहत। राज लागी टेंशन है या जब टेंशन होइतो ना बेटा लागी ना तो जहिना ओकरा 1000 रुपया दै छियै तहिना 2000 रुपया ना बेटा के दीते। तो सुक्ति तू बात नहीं बुझे छै, राज के देबै ने त राज बिगड़ जेतो आ ई राज नहीं राज मोहतरा भ जेतो ई तब नहीं सम्हरतो। आ बेटी है आई कते दिन रहती अब दूरा पर एके साल रहते ने अपन जे पैसा देबै के देबै अपन। दह छाड़ा सबके देतो पैसा दह। कथी भेलै रे? तोहर बेटी रूपचनमा के पैसा दै छलो ग। सार के कहि गेलियै आब देत रूपचनमा। आब कह लवली आब गोर कनी हमरा लग कनी लवली ए दादा तमाशा सब दिन करै छ त तमाशा सुनू हम एक खतबा। कथी बाजे छाड़ा? कथी बजे कथी बजे रे? कथी बजै छियौ जे देखलो जे बजै छियौ। कथी देखली रे? जे से बजे त मुंह उल्टा देब खन के। कनिटा उनटा भीता आगे झगड़ा नहीं कर। रुपचन रुपचन माँ के केला देलियै पैसा क्या? ए तखनी तू छली सीआईडी लागा। देखलो हँ देखलो हँ। कैला देलियै ओकरा कथी कहै छी तू? देखो ओकरा माई के कहाँ देना नहीं ओकर बाबू बहुते मार मारने है त हाथ सब टूट गेले आइ से फूट गेले त कहलकै 17 गो टांका लगते त उ कहलकै हमरा पैसा दे त हम the they. ए तू आदमी यार के सहयोग करे लगली गए हट माई गया। स्थिर रहना स्थिर रहना पहले बात त बुझा देना। बुझैत रहना तू सब दिन बुझैत रहना बा बेटी के माथा पर चढ़ा के बधाई दे। रुक ना आगे बेटी तू जे ओहि छाड़ा के पैसा देले ओकरा मतार के कहै छै टाका उका लागल है आँय ओकरा टाका लागल है ओ तऽ नहीं हर गेलै दाहा मेला देख। हाँ तो हम थोड़े होते 19-20 धने छी दिमाग कनका कम है आ उ छड़ा कहलकै हमर माय के ना बड मारल के कौन छलै त हमरा ला छलै ढौआ हम the देली वही छड़ा देख लेलकै अभी त हमरा मार के लागी चलि अयलै। ओ सर के हम बढ़िया जकाँ चिन्है छियै उ बच्चे से है चैंपियन दोसर के ठका वाला काम मात्र करी रुपचन मा हम सब आइ से चिन्है छियै ओकरा। हाँ तो ओकरा कह ना हम अभी चली त हमरा से मांग लेल कि माई के नाम पर आ माई के नाम सुनी छी त हमरा नहीं रहा हम केकरो मदद करे तो जब तोरा बुद्धि नहीं हौ त जब मतारी कहि तकरो काल मानै छी तो तू तो खाली हमरा देखी नहीं चाहे छी कथी तोर काल देखी मानतो। देखी देखी तोरा देखली चाहे ओइ तोरा चलते हमरा साइ साइ बहु में मेल नहीं रहै हबे। निमन बात कहै छै तोरा भरि त लगै है। ये समझा दी निमन से हमर कहल करतै कि नहीं करतै आ करतै केना नहि करतै तऽ करतै तऽ कहीं हमरा जोरे जोरे चलते खन आइए बुआ ये जाओ हमर बेटी है कनी बदमाश कथी कहै छी जाइ छी हम हाँ, जाओ हम की जाने गेलियै लोक सबके गलत सोच होतै हम तऽ अपना मान के देली पैसा कोनो पैसा देते नहीं से हाँ तऽ पैसा दीही पड़तै हमरा अखन ते पैसा चाही कर्जा नहि करो दै छी आ नहि कोनो जिंदगी में लै छी हाँ चल अखने चल हम केला जाओ जाओ तू सब ए चल ना अपने ओने नहीं जाबी तू लड़का चोइटा चोरा देबै एने बुझे है मुरी में कोई केस नहीं रह देबो हम चल तो घरे जाओ जर बेटा घर में रह घर में रह या जल्दी सुक्ति कतौ से कहि देलहुँ हम छौरी के बदमाशी हम सब हम देखबै छी जो बोगी में जमा ओ जमा कते भऽ गेलै सात पर दियौ छलै 1000 ओहि दिनके 500 1500 200 रुपया हमरा माय देने छलै 1600 1700 रे रूपचंद एने आ की है सब करम सहार जाइ छै तऽ हमरे घर में डाका दै छै ना हैं हमर बेटी के पैसा केला लेने छी केला लेने छी हमरा बेटी के पैसा कोन पैसा केहन पैसा केकर पैसा 1000 ओहि दिना देलियो 500 आइ देलियो हे एके तबराक मारबो ना तऽ मुँहे उल्टा देबो बेसी चारि बेर के नहि बाजू जो कहि दै छी हम हे अहाँ गर्मी नहि देखाबू अहूँ के कहि दै छी हम रे कथरा माय के औरी देखबै छी देलियो तोरा ढौआ गे तीनू माय दिन आबि के नहि औरी बता के नहि औरी में नहीं मार बुझलियै केना बुझैलौ कहै छी दऽ देतै तऽ दऽ नहि देतै रे तू देली हमरा पापा के 1500 रुपया हमरा दिमाग नहीं खराब करने गे अकलेल बकलेल छै तो तू अपना घर में होबे बुझलियै हमरा लग कभी तू 5000 5 लाख देने छी तऽ हम कथी तोरा घर बेच के दऽ देबौ है हमर बेटी कथी के बकले लिया ए। अरे बकले लाबा चुप ना ठक ठठरी कहि के नहीं तन रे बौआ है मजाक नहीं कर पैसा लेने छै तऽ दऽ दे आ ओहनो तो बहाना लगेने छै जे मतारी के टाका उका लागल है ओहि के मतार घूमे एक मेला में हाँ वैसे ओहि के बहाना पैसा चुपचाप ला 1500 रुपया जल्दी निकाल तो ना ला जल्दी दे दे गई तऽ तोहर हम कर्जा लेने रहियौ कर्जा मतलब देलकै हम खा लेलियै हम ई नहि सोचली कि हमरा पर कर्जा भऽ जेतै बुझलियै एहन कऽ कऽ भेल रहै तऽ तू पैसा नहीं देबी पैसा हम केना के देबै हम खा लेली ना अब कहै छ तऽ हम कहि दी हम खा लेली पैसा नहीं कर्जा के पैसा लेने छी आउ लेने छी कर्जा के पैसा झूठ नहीं बाज कनतरी तोड़ देबो कनपट्टी तोड़ देबो ए ओकर बाप के चिन्हलियै ने एखन तऽ अहाँ तऽ ए बुझलियै हम- कन्ते बार अपने लए देखाओ काका हम कतू कहै छी हाउ हम कतू बजलियो गा गए हम बाजू कथी? हौ काका तू देबह अखन तऽ हमरा 1000 रुपया आय आ कर्जा के कनी देबह तऽ हम उ पैसा के कथी करबै ओहि पूजा के हम ओहि पैसा के हम पूजा करबै कि खाइए नहि लेबै कतू जाकऽ खा लेने छी ने तऽ घर में आगि लगा देब हम तऽ घर के सामान उठा के ला जा एकरा के हम छोटा में आगि लगा देबियै एते चढ़बै कनी बाजू ये देखो समझा के नहीं नहीं अहीं देबै हमरा 500 रुपया तऽ हम नहि खा लेब गए चुप ना ये गलती नहीं गलती है मार देबे हम एकरा मार देबे अबे हमरा एकरा में गलती कौन प्रूफ है एकरा ला देते नहीं है तो हम देलिए तो भोला वाला आदमी छी मंगल के तो दे देलिए भोला वाला है मंगल के मंगल के तब ने दल के हाँ? लेकिन ये हर बात नहीं करे पैसा दोसर से ठका ठके वाला काम नहीं करे हम केना ठकबै ककरो मंगल के करै छी अहाँ नहि तऽ अहूँ से फेरो मंगै छी अहाँ से दूध सुक्ति वाली 200 रुपया देबै यही तऽ अहाँ गिर गिर अबै समस्या देखबै तऽ आब माया लगतै तऽ नहि जा देता तऽ ठीक है लू अब हमर दादी हमर दादी के टांग फिल्मी चली रा फिल्मी चले कनबोजा उड़ा दे मुझे कह दे छियो फिल्मी चली। ये नहीं एक्टिंग का पैसा लेने चलो बेटी का हाँ के चली मार के बड मारने पापा कपार कान फोड़ देले है पहला अभी एक्टिंग में पड़े के लागी हैं आज दिन से तू तू दवा दवाओ हमारा देखियो बेसी अरे बेटी बा हाथ से उठल किया उठल कर रे ओकरा चल घर जाकर तोड़बै आ यही दिन के बाद तोरा कच्चा छोरा दोसर के ठक ठठेरी वाला काम करला त आज तो हम तोरा छोड़ देतौ दोसर आदमी चीर देतौ चल तू कथी के छोड़ देतिया चीरा से छोड़ पहले दे। हमहूँ नहीं नहीं छोड़ पैसा चाहिए हमरा ए तरीका चल ना देखी चल तो घर जा चीर देती अपने मने